आब हम कार्यक्रम के आगू बढ़बैत श्री मोहन चौधरी जी से आग्रह करब आजुक एहि समारोह के संबोधित करैत। जय सियाराम, जय मिथिला, जय मैथिली, जय बाबा धर्म। हमरा एहि बच्चाके जहन पुरुषोत्तमके देखै छियै तऽ एगो चीज हमरा याद पड़ैए। हमरा हमसभ गोपालजी ठाकुर जाहि टाइम हमरा सबके ओहिठाम बहेरी विधानसभा छलै, परमानन्द ठाकुर जीके टिकट कांग्रेससँ भेटल छलनि। ई व्यक्ति निर्दलीय चुनाव लड़लखिन। हिनकर माछ, हँ नहि, माछ छाप हिनकर जे छै से भेलनि। हँ सुनियौ, माछ छाप जे छै से भेलनि तऽ हमसभ आबैत रहियै तऽ कमांडर जे छै से कहलखिन कि हे गोपाल सुनऽ, तू एखन नेन्ना छह, एहि समाजमे मिल कऽ चलऽ, आगू रामजी की करथिन से तू देखने छहो, ताहि दुआरे ने हिनका बिगाड़ो ने हिनका। आइ हमर गाँव एतबी गो गाँव छै, हमरा गाँवमे कोनो चीजके बात नहि छै, ने कोनो भाव छै, ने हमसभ एहि बातके बुझैत रहियै। लेकिन एहि बच्चाके अहाँ सभक स्नेह, अहाँ सभक प्रेम जे देखै छी से दिल फाटि जाइए जे काल्हि ई बच्चा आइ हमरा गाँवमे एहि कार्य एहि तरहक कार्यक्रम करैए जकर हम वर्णन एहि बच्चाके करेजके नहि कए सकै छी। आ अहाँ सबसँ की, अहाँ सबके जे हम साष्टाङ्ग दण्डवत करब, अहाँ सबके योग नहि एहिठाम आबैवला जगह छै, ने अहाँ सभक योग एहिठामका व्यवस्था छै, लेकिन अहाँ सब कृपा केलियै, अहूके लेल हम जे कोनो कष्ट हैत ताहिके लेल क्षमा प्रार्थी छी। अहाँ सब आदमीसँ इएह सारा समाजसँ जे बच्चाके आशीर्वाद दियौ जे काल्हि चलि कऽ जे कमांडर कहने रहथिन ताहि तरहक भाव लए कऽ हमरा सभक बीचमे आबय। जय बाबा धर्म, जय मिथिला, जय मैथिली। हमरासँ कोनो गलती भेल हैत अहाँ सब विद्युत जन हमरा वाणीके क्षमा करू। जय मिथिला, जय मैथिली, जय बाबा धर्म। बहुत बहुत धन्यवाद मुखिया जी। आब हम कार्यक्रम के आगू बढ़